हमर भाय बहिन, हम अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, किएक तऽ परमेश्वर पिताके एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह अहाँके लेल, हमरा लेल एहि धरती पर आयल छलखिन। ई भेल एक पंक्तिमे प्रभु यीशु मसीहके विषयमे कथन। हमरा लोकनि देखब आइ कि उद्धारक योजना, प्रभु यीशु मसीह कोना कऽ उद्धारक योजना बनौलखिन समस्त मनुख जातिके लेल, अहाँके लेल, हमरो लेल। एहि योजनाके कतऽ कथा भेल रहनि, कतऽ बातचीत भेल रहनि आ कतऽ सभा भेल रहनि, एहि सभटा बातक ऊपर जँ अहाँ चर्चा करबै तऽ अहाँ पायब कि एहि सभटा बातक विषयमे चर्चा स्वर्गमे भेल रहैक, जतऽ पिता परमेश्वर स्वयं विराजमान छथि। ओतहि एहि सभटा बातके कथा भेल रहैक, किएक तऽ प्रभुके मालूम भऽ गेल रहनि कि मनुख बहुत बेसी पापमे खसि गेल छथि। जहन हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलके देखै छी, पुराना नियमक पोथी, ओकर प्रथम पोथी जकर नाम उत्पत्ति थिक, तकर छठम अध्यायके 5 पदके जँ अहाँ पढ़बै तऽ पायब कि मनुखके मनमे जे किछु बचपनसँ उत्पन्न होइत अछि, निरन्तर लगातार ओ खराबे होइत अछि। अर्थात मनुख पापी भऽ गेल छथि। एहि बातके ज्ञान प्रभुके भऽ गेल रहनि, ओ एहि बातक खूब नीकसँ जानैत छलखिन। तकरा बाद हमरा लोकनि जहन 8 पदमे आबै छी तऽ एहि बातक जानै छी कि मनुख की सब केनाइ आरम्भ कऽ देने रहथि। तकरा बाद जँ हमरा लोकनि उत्पत्तिक पोथी तकर 8 अध्यायमे, तकर 10 अध्यायमे आबै छी, तहन हमरा लोकनि ओतऽ देखै छी परमेश्वर पिता कहलनि कि आब समय आबि गेल अछि कि हम जतेक प्राणी एहि धरती पर अछि जकर हम बनौनिहार छी तकरा हम नाश कऽ देबै। तहन जल प्रलय आबि गेलैक। एहि बातक विषयमे हमरा लोकनि 8 अध्यायमे, 10 अध्यायमे पढ़ै छी खूब नीकसँ। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर सब बातके जानकार छथि, हुनकासँ कोनो गप छुपल नहि रहैत छनि। हम केतबो लुका कऽ कोनो पाप करी, मुदा परमेश्वर पिता ओहि पापक देख लैत छथिन, किएक तऽ स्वर्गीय आनन्द हमरा सबको देबऽ चाहैत छलखिन। एतद मनुख जातिके ओ अपना स्वरूपमे, अपन समानतामे बनौने रहथि। उद्धारक योजना हमरा लोकनि देखै छी परमेश्वर बनौलखिन, किएक तऽ परमेश्वर दयावान छथि। हमरा लोकनि देखै छी कि नूहके द्वारा, एक मनुखके द्वारा, एक मनुखके परिवारक द्वारा सम्पूर्ण मनुख जातिके कल्याण भऽ गेलैक, अर्थात मनुख जाति नाश होइसँ बचि गेलैक, नहि तऽ सम्पूर्ण मनुख जातिके विनाश भऽ जैतियैक ओहि जल प्रलयमे। मुदा परमेश्वर हमरा सब गोटेके बचा कऽ राखि लेलखिन। एहि बातक लेल प्रभुके धन्यवाद दियौन। प्रभु योजना बनौलखिन कि हमरा सब बचि जइयै। इब्रानियोके पत्री तकर दोसर अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे जँ अहाँ पढ़बै तऽ पायब ओ कहैत छथिन कि जे किछु योजना हम बनौने छियौ ओ सब किछु तोर भलाइके लिए छौ। अर्थात मनुख जातिके भलाइके लेल पिता परमेश्वर तरह तरहके योजना बनौने छथि, तरह तरहके योजना बना कऽ आगाँ बढ़ैत छथि। ओ बाजि रहल छथिन कि योजना बनाउ आ बातचीत करू। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वर कतेक नीक रीतिसँ एहि बातक अहाँसँ वा हमरा सिखाबैके कोशिश कऽ रहल छथि। ओ सिखा रहल छथि कि पिता ने अपन एकलौता पुतक द्वारा एहि योजनाके बनौलखिन और एहि योजनाके कार्यान्वित करबाक लेल ओ अपन एकलौता पुतके एहि धरती पर पठा देलखिन, जिनकर नाम प्रभु यीशु मसीह छनि। यीशुके द्वारा एहि योजनाके पिता परमेश्वर परिपक्व कऽ देलखिन, पूरा कऽ देलखिन। ओहि पूर्ण योजनामे हमरो सब शामिल भऽ सकलहुँ हेँ, हमरो सब सम्मिलित भऽ सकलहुँ हेँ, ओकर भाग हमरो सब भऽ सकलहुँ हेँ जँ हमरा सब प्रभु यीशु मसीह पर विश्वास करब। जेनाकि हम कहने छलहुँ हेँ कि इब्रानियोक पोथीके मुख्य बात अछि विश्वास। विश्वास जँ अहाँ करबै तऽ यीशुके द्वारा अहाँके उद्धार पूर्ण भऽ जायत, अहाँके उद्धार भऽ जायत, किएक तऽ उद्धारक योजना पिता परमेश्वर अपन एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके द्वारा पूर्ण कयने छथिन, पूरा कयने छथिन। गप लागल इएह थिक कि हमरा सबके सिखबाक अछि। प्रथम बात, विश्वासमे बनल रहू। दोसर गप कि प्रभु जहन ई कहलथि कि हम तोरा संगमे छियौ तऽ हुनका ऊपर दृढ़ विश्वास केनाइ। तेसर गप, विश्वासक एकटा आओर बात होइ छै पराकाष्ठा। जेनाकि हमरा लोकनि डैनियलोके पोथीमे देखै छी, सदरक, मेशक आओर अबेदनगो एहि बातक राजा कहलखिन कि हे राजा, हमर परमेश्वर सामर्थी छथि, ओ हमरा बचा सकैत छथि। जँ ओ हमरा नहियो बचौता, मुदा जे काज करबाक लेल हमरा कहैत छी ओ काज हम नहि करब, किएक तऽ ई काज परमेश्वरके इच्छाके विरोधमे अछि। अर्थात परमेश्वरके इच्छाके विरोधमे किछु भी काज हम नहि करब, हमरो सबके नहि करबाक चाही। एतद परमेश्वर अपन उद्धारक योजनामे एहि सब बातके पूर्ण कऽ देलखिन। एहि सम्पूर्णतामे हमरा सबके आगाँ जयबाक अछि, हमरा सबके हुनक योजनाके पूरा करबाक अछि। यह थिक सम्पूर्णतामे परमेश्वर पिताके सम्पूर्ण आनन्द लेबाके बात। जहन अहाँ हुनक योजनामे अर्थात उद्धारक योजनामे जँ अहाँ शामिल भऽ गेलहुँ हेँ तऽ परमेश्वर पिताके सम्पूर्ण आनन्द अहाँके जिन्दगीमे आयत आओर अहाँ आगाँ बढ़ैत निकलैत चलैत जायब। एहिठाम 2 अध्यायके 1 पदमे सेहो एक बात ओ कहै छथिन, कहै छथिन कि आब जे किछु हम कऽ रहल छी से सबटा गप अहीँके लेल कऽ रहलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ आनन्दित रहू, प्रभु चाहैत छथि कि अहाँ हर्षित रहू आ प्रभु चाहैत छथि कि अहाँ गदगद रहू। प्रभुके प्रेम अहाँके जिन्दगीमे बनल रहै।